जान छै तऽ जहान छै। जय मिथिला। अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल। हम अपने सबके बीच उपस्थित छी शिवम कुमार चौधरी। काल्हिसँ मौसममे अचानक परिवर्तन भेलासँ ठंडा बहुत बढ़ि गेलैए। मिथिलाके विभिन्न क्षेत्रमे बारिश सेहो भेलैए। ई जे पाछू खेत सबके दृश्य अहाँ सब देख रहल छियै, ई खेत सबमे गहूँम लहलहा रहल छै। एहि खेतके गहूँमक लेल जे छै से बहुत फायदेमन्द साबित भेलैए। हालाँकि आम जीवनमे आम आदमीके लेल ठण्डी अचानक बढ़लासँ बहुत समस्याके सामना पर करऽ पड़ि रहल छै, लेकिन जे खेत छै, जे एखन जे गहूँमके समय छै, तकरा लेल ई पानि बहुत फायदेमन्द साबित भेलैए। तकरा बाद अहाँके देखा एखने बिजलौका लोकल छल, जकरा बिजली हम अहाँ कहै छियै, जे बादल जे गरजै छै ताहिसँ पहिले जे ओ रोशनी आबै छै। विभिन्न जगह एखनो मेघ लागल अछि लगातार। अहाँ सबके देखा दी जे मेघ लागल छै आओर सङ्ग सङ्ग गाछ वृक्ष सबके देख रहल छी जे कतेक हिल रहल छै, तऽ गा तेज हवा सेहो चलि रहल छै, जाहिसँ ठण्डी बहुत अधिक छै। अहाँ सब गोटे समस्त दर्शक गणसँ निवेदन अछि जे ठण्डीसँ बची। चूँकि कहल गेल छै, जान छै तऽ जहान छै। जान बचतै तऽ सब किछु ठीक छै। ठण्डा जे अचानक बढ़लैए तऽ घरसँ बाहर जे सब गोटे घूमै छी से नहि घूमी, अपना घरमे आरामसँ कम्बल ओढ़िकऽ बैसी, वा अपना गाम घरमे जे छै से घूरके बहुत प्रचलन रहलैए तऽ घूर लगमे बैसी, ठण्डीसँ बची। चाहे घूर लग बैसी या कम्बलमे बैसी, बात एकेटा छै जे ठण्डीसँ बची। चूँकि जे एखन ठण्डी छै बहुत भयंकर असर कऽ सकैए, ताहि दुआरे अहाँ सब गोटेसँ निवेदन। एहिके सङ्ग आज्ञा। जय मिथिला, जय मैथिली। जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी।